हे जुआन का तो हमरा आगे पीछे 75 गो लाइन लगल रहे, बुझलिए? हम कुछो नहीं कर, बुढ़वे हमरा लग आबे बार बार लाइन मारे ला। हे जो अपना दूल्हा लगे। मधुबापुर वाली ये एहि रौ तोरी में हे, एहिठाम किया बैसल छियै ये? एहि डूबल तुबल के विचार अछि की? ओहिना बैठल छी हाथ पैर धोइ लए। अहिना बैसल छी, देखै छी जे घाट के कात में बैसल छी, कतौ ओंघरा के जे खसि पड़ब तऽ डूबिए जायब ने। नहि डूबबै, साइड में बैठल छियै। नहि, अहाँ एते चिन्तित किया रहै छी? अहाँके जे हम देखै छी ने एना, तऽ हमरा जे छै से बुझियौ जे करेजामे धोक धोक करैत रहैया। हम एना रहै छी तऽ अहाँके किया करेजामे धक धक करैया? अहाँके दुख हमरा से देखल नहि जाइया। कोन दुख? कोन दुख? जे दुख अहाँके भेल अछि। आँय? हमरा कहाँ कोनो दुख भेल है। केना नहि दुख भेल अछि? अहाँके घरवला जे छोड़ि कऽ चलि गेल अछि तकरे दुख ने अहाँके अछि। आँय, अहाँ की बुझै छियै हमरा नहि बुझल छै? छोड़ि गेलै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? आँय, बिना मरदके कतहु कोनो जनानी रहलैए? आँय, कहू, हमरा एते चिन्ता अइ, अहाँके कोनो चिन्ता नहि? अहाँके कथी ला चिन्ता है से पहिले बताबू ने। हमरा हमरा चिन्ता है, देखै छी अहाँ सूखि कऽ एकदमसँ काँट भेल जाइ छी। आँय, पहिने कते गोर छलहुँ, आब धीरे धीरे कारी भेल जाइ छी। अहाँके किया चिन्ता लगल है? तऽ कारी हो चाहे गोर हो। एकटा काज करू ने। की? आब ओ नहि आबऽ वाला अछि। एकटा बात कहू? अहाँके कहलक हम कि हम नहि आयब? ए, तऽ ई 5-6 साल भऽ गेलै, जँ आबऽ वाला रहत रह तऽ चलि ने आयत रह। आ झूठे के ओकर चिन्ता करै छी अहाँ। घरवला है तऽ चिन्ता नहि करियै। लिअ, हम एकर समस्या सुलझाबै लए चाहै छियै। एहि कहै छियै घरवला छै, अरे तऽ घरवला रहितै तऽ घरमे रहितै ने। ओ परदेश गेलै हन कमाइ ला। हँ, कमाइ लए गेलैया, जेना सबटा महीने महीना अहाँके मनी ऑर्डर भेजैया पाइके। ओ दोसर ठाम बियाह कऽ लेने अइ, बुझलियै ने? अहाँके घरवला जतऽ रहैया तही ठाम जे छै से गामके एकटा छौड़ा काज करै छलै। ओ गाम एलै ने तऽ हमरा कहलक, काका हौ, एकटा बात कहिया? कहलियै, की बात छौ रौ, कह। कहलकै, हौ, ओ मधबापुर वाली भौजी नहि छै, तकर जे घरवला छौ हमरे बगलमे काज करै छै। तऽ कहलियै, आओर चिकन बात, पाइ कमाइ छै। कहलकै, नहि हौ, बात से नहि छै। कहलियै, तखन कोन बात छै रौ? कहलकै, गड़बड़ बात छै। पुछलियै, की गड़बड़ छै रौ? कहलकै कि ओ तऽ एकटा मौगी संग ओहिठाम बियाह कऽ लेने छै। आब कहू, ओ बियाह कऽ लेने छै आ ओ अहाँ ओकरा चिन्तामे अपन देहके सुखबै छी। आ बियाह कऽ लेलकै तऽ हम की करियै? एकर मतलब अहाँ हमर घरवला दिया सब कुछ बुझै छियै? आहि तोरी वाला मे केना नहि ओकरा चिन्हबै? आँय? अरे ओ तऽ बचपने से एक नंबर के लोफड़ा वाला छल ह। बतैयौ, एते गाँवमे कोइ हमर दुख नहि बुझलक, अहेँ एकटा छी जे हमर दुख बुझली। अरे तऽ दुख बुझलहुँ तेँ ने एलहुँ अहाँ लग। आब जे एना अहाँ अपन जवानीके जे छै अहिना जे छै से कानि कानि कऽ एहि घाट पर बैस कऽ ओहि गाछीमे बैस कऽ बितायब तऽ ताहिसँ थोड़े किछो हैत। तऽ कहू ने, की करियै हम? कहू, हमर बात मानबै ने? हँ हँ, अच्छा बात कहबै तऽ जरूर मानबै। देखियौ, हम ई कहै छी जे हमरा लग जमीन जायदादके दिक्कत नहि, माल जाल अछि भरल पूरल अछि। सालमे जे छै 4-5 गाड़ी धान जे छै ओ तऽ हम मण्डीमे बेचै लए जाइ छी। पाइ कौड़ीके कोनो दिक्कत नहि छै। लेकिन एकटा सुनर कनिया नहि भेल। आ हमरा संगे बियाह कऽ लिअ आ दुनू प्राणी जे छै ठाठसँ खायब, आ एकदम अहाँ महारानी जकाँ रहब, महाराजा जकाँ ना कऽ टाँग पसारि कऽ रहब, बुझलियै ने? अहाँके घरवाली जे हमरा मारत तब? दू ओकरा देख सुनऽमे कनिको चिकन नहि छै। ओ तऽ हमर बाप दहेजके कारण जे छै ने जबरदस्ती हमरा गर्दनमे घेट बान्हि देलक। आइये हँ। तऽ हम जे अहाँसँ बियाह कऽ लेब हँ। तऽ गौआ समाजके लोक हमरा तऽ की कहत? ए, गौआ समाज के देखी दीदी, कोन देखी गौआ त समाज? नहीं विश्वास करे छल, देखी तोर घर वाला के त रास रास लया करे हो। आइया हँ। एतऽ कोन रास रचल छियै? नहीं नहीं, हम रास नहीं रचबै छलियै, ई डूबै छलै ने तऽ हम एकरा बचबै लए आयल देखी छलियै। कते कोन झूठ खेल खेलै छलियै अहाँ? हम कोनो नहि खेल खेलै छली, हम तऽ अपन हाथ पैर धोइ छली हन, अहेंके दूल्हा अयलक हन हमरा पटियाबै लए। रे बाप रे। टटीबा मुड़ी मचरा धनकौआ तोरा चूल्ही में का बुढ़वा के तो डुबा डुबा। ये ये सुनू ना, ये ये सुनू ना, ये सुनू ना। की की तोरा कोई ना मिलल रहा जौन का छोड़ा दे बुढ़वा पर लाइन? ये जुआन का तऽ हमरा आगे पीछे 75 गो लाइन लगल रहे, बुझलियै? की करे हम कुछो नहि करै छलियै, बुढ़बे हमरा लग आबे बार लाइन मारे ला। हे जो अपना दूल्हा लग। चल टाटी वाला तोरा जौन का ये लो ये लो, मारो इससे, मारो इससे। अरे बाप, अरे बाप, अरे बाप, मर गेल, अरे मर गेल, अरे बाप, अरे पैर पकड़ै छौ, गे, पैर पकड़ै छौ। अरे बाप, टाटी वाला आज तोरा हम बतबै। अरे बाप, अरे बाप, अरे नहीं, अच्छा, अरे अरे बाप, अरे बाप, गे लोग के कैसे गई, लोग के, अरे बाप रे बाप, अब बचवाओ ना, अब बचवाओ बाबू साहब, अब गवा सब अरे बाप, अगे गांव पर जाते मार मार। अरे बाप, ए ए, तू सब कथी देखै छा? गवा सब